अखने सब्सक्राइब करू मैथिली के नंबर वन चैनल चंदन मिश्रा और घंटा के निशान के दबाओ नया नया मैथिली वीडियो सबसे पहले देखे के लेल। घास काट चालू अहाँ हम गाय भैंस जरा। अरे बिरजू रे। कहियो मालिक। अरे बैठ ना, कतऽ जा पड़तै से मालूम छौ? कतऽ मालिक? मेरठ। कोन अनाड़ी कार वाला छै रे? रामलाल के ट्रैक्टर के चिन्है छी? हँ, अपन मलकान आदमी में छै रे। ए, शर्ट लगबन यार। यो ई फैक्ट्री ककर छी? सोनू पंकज ट्रेडर्स झंझारपुर। तऽ हमरा माटि चाही। माटि? हाँ, 2 ट्रैक्टर माटि चाही, दियौ ने। ए, 2 ट्रैक्टर से नहीं हेतै। तऽ? कोना बौआ, तऽ हमरा लगतै 7 ट्रैक्टर माटि। ताबे- कहियो छै भरे अबै। ताबे मार 2 ट्रैक्टर लऽ लै छी। ए, कचरा और के झाँपि देब 2 अरे ट्रैक्टर। गे रे, ट्रैक्टर बुझै छी, रामलाल के ट्रैक्टर छी। एहि पर माटि उगै छै, बीज लागि जेतै तऽ कार देबी। कार देबै? एहि पर बाल कार देबो हमे। एहि पर बाल, सीमेंट, गिट्टी, ईटा, पत्थर, लोरी, लोग के घर निर्माण करे छै। माटि देबह, माटि ट्रैक्टर उगै। हे, बेसी नहि बाजू, कह देली अहाँ के ट्रैक्टर से हमर मारुति नीक छै। बिरजू रे। हाँ, रे गुरुजी। नीचा या तऽ रे। चलू। दारू पीना रहै छै ट्रैक्टर ड्राइवर। छोड़ू माँ, हमहूँ आइ फरछाइए करबै। की कहै छह? हाँ। तोरा आयल छियै माटि मांग तऽ मारि तऽ चुपै जाब, अपन बॉडी नहि देखाब, बजेबै हम अपन पति के, छोड़त नहि अखन। पति के बजा ना, दाढ़ी काटि लेबो। ए, अते शान से जे हटि भेली तू, लोग ओहिना बजै छै। हम तऽ माटि लऽ एलियै, जाइ छियै कहबै 6-7 ट्रैक्टर माटि लेबै। ट्रैक्टर देखलियै लगल। तऽ ट्रैक्टर देखली लगल, जहाँ चीज उगाए वाला रहते सएह ने उगतै। तू अपना लऽ कऽ जाइ छलियै, देखलियै, कहलियै हे ट्रैक्टर से ओवर से माटिए उगै। हाँ, तऽ तू अपना कार पर छड़ उगबी। हे, मुँहे थोड़ि देबै। कार से हमर छड़ उगै। जे मन लागै छै सएह बजै छै। तोहर ट्रैक्टर से सुंदर हमर कार छै। कार छै कहूँ। कार वाली बेसी बनै दाम छै। वाला छै ने हमर कार, कार का ट्रैक्टर का छड़ उगे वाला। सोना या चांदी का फर्क छै तहिना छै। एना के ई बतियाइ तोरा छै? कसकुट बुझा पड़ै छौ। तोरा चानिए छै तऽ चानी तोरे काम लागतौ, सामान उघे वाला माटि छै तऽ माटि उघो ने। माटि नहि उगै छै ट्रैक्टर पर। हमर रे कुछो बिरजू। छै तऽ कार फर कार छियै, तोहर ट्रैक्टर ट्रैक्टर। ए, समझा एकरा आर के यार। बड़ बुझै छै बड़, छोड़ब नखरी। तो अहाँ के कार से हम हमर कार मजबूत छै अहाँ के ट्रैक्टर से। अरे बिरजू रे। ड्राइवर लौगे है छै बड़ी बकटे। बिरजू, हम खिसिया जो पकड़ दे हमरा। हाँ, तऽ पकड़ ने तऽ कथी भए शांत जेतै? रहू गुरुजी, हाँ? शांत रहू। की भए जेतै? छोड़ दे। सुनू मैया। हाँ, सुन, जानी जात लोग सब नहीं लगेना चाहिए, लड़ाई नहीं करना चाहिए, नामर्द कहलावे छै। एकरा आर के समझा दे, रामलाल के ट्रैक्टर छी। मैया, ई ट्रैक्टर बालू उघे वाला छियै, ई माटि उघे वाला नहि छियै, बुझलियै? एते कला से कहना रहती तऽ एते बात चलती है। एते फसल नहीं रहती है बुआ, उ तऽ समझबे नहीं करिए बात। चलू। ए, हमर गुरुजी पीना कनि छी, खिसिया गेल। एना बजै छी। दारू पियैया? नहि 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 दारू ए, नहि कुद पियै। कॉलेज ना लगले मारते हमरा यार के। छोड़ दियो ना, हमहूँ ये मारतियै। दारू बिहार में बंद छै से नहीं बुझै छी। शांत रहू गुरुजी, हाँ, शांत रहू। चलू ना। देख, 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 शांत रहू सीना गुरुजी, हाँ, तानै शांत छै। रहू। हे, शांत अपन रहू। सीना हम शांत, अपने हे। देखायब। हे, शांत रहू गुरुजी। चपरासी छी, चपरासी जकाँ रहू। चल। खरीद लेब अखन अहाँ के दुनू टा। ए, गुरुजी। दुनू ट्रैक्टर के के खरीद भाग। लेब अखन, बोलेब अपन पति ए, के। छी ड्राइवर धाक देखबै छी। चलू। चल। शांत भऽ जाउ गुरुजी, हाँ, ओए। शांत भऽ जाउ। दए दियौ गुरुजी। देबै हाँ, ना। शांत रहू। एकरे टा कार छै। अखनी हम शांत भऽ जाउ, चलू।